होटल राही एकर माउस फेमस छै सबसँ बेसी। ओते फेमस कोनो दुकानके मधुबनीके माउस नहि छै। ई रोटी देलियै यौ, भातो लेब लेकिन रोटीसँ पेट नहि भरैए हमरा। हो हो गोपाल भैया, अहाँ पहिल दिन एलहुँ, शुरू करू। बस रह दियौ भैयाके दियौ। ओते कते लऽ कऽ आबि गेलै ओ? हमरा दियौ, हमरा दियौ, ओ नहि दियौ हुनका, एम्हर दियौ। हँ, आब दऽ दियौन भैया। खाउ खाउ भैया, कि अहूँ याद राखब जे हमरा संगे अहाँ आयल रही। देखियौ इम्हर कथा कि इम्हर कथा। अहाँके हम होटलमे जमाय वाला ट्रीटमेंट भेट रहल है। भातो परसन, मौसो परसन। चाचा आइ मारवाड़ी भाषा बना देने छथिन एकरा। की करबै, खेले पिलाटा संग जाइ छै। और की जेतै? जमीन जतार की ना, बेटा बुढ़ी गेल दारू पी के बेच देत सब। बाकी मौसो अनमोल होइ छै। हँ, एक माछ आ मौस छै ने, इहे तऽ एगो प्रेम यऽ। प्रेम तऽ छै। ई मोबाइल में देख कऽ खाइ छथिन अपन मुँह भैया। चाहे कतहु रही, होटल में रही, चाहे कतहु होटल में रही या घर में रही, पर्सन लेबे करबै। पर्सन लोहे के खायब, भातो खायब आ मौसो खायब, पर्सन हम लोहे के देखलहुँ खायब। हैं। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और रही मधुबनीमे घुमैत तऽ मोन भऽ गेल मासु खायके। आ मधुबनीमे बढ़िआँ अहाँके अगर मासु खायके, एक नम्बर मटन अगर खायके मासु, तऽ एकटा दुकान छै जे सबसँ पुरान छै और कहि सकै छी सबसँ फेमसो छै। देखबै छी होटल राही, बड़ा बाजार मधुबनी। ई देख सकै छियै मस्जिद चौकसँ जे इम्हर एबै तऽ अहाँके एतऽ ई भेट जायत होटल राही। एकर माउस फेमस छै सबसँ बेसी। ओते फेमस कोनो दुकानके मधुबनीके माउस नहि छै। चलू अन्दर चलै छी, अन्दर चलै छी, अन्दर लऽ चलै छी अन्दर। अहाँ बैसल रहू आरामसँ, अहाँके नहि डिस्टर्ब करब हम। यौ गोपाल भैया, अनकर प्लेटमे नहि तकियौ, पाप हैत। अनकर थारीमे नहि देखैके छै। खाना पीना के हैया पीस पहिले जाँच लिअ। हँ, बादमे जे खेलाके बाद कहबै नहि नीक देलक है। सब ठाम लागल छै ई, कतहु नहि अहाँके बोर्ड भेटत एहि तरहके मटन का पीस खाने। हम रहितै तऽ माउस लिख दैतियै, मटन खाइत कऽ माउस पक्का। हैया भाइजी हमर भैया, एहिमे से कतहु बुझाइए अहाँके आओर एक्स्ट्रा दहक दहक लाभ? हम तऽ पहिले कहने रहियै तेलवला दै लए। अहाँके नहि दिक्कत नहि ने है? हड्डियो हेतै एहिमे, आओर लऽ लेब। पाइ देबै तऽ अहाँके पूरा दुकान लिख देब। पाइ दियौ खाली, भऽ गेलै। ई अहाँके कतेके प्लेट छै? 190। ई 190 के प्लेट है, 190 रुपया भरि पेट। अहाँके रोटी रहै? भात दऽ कऽ छीन लेलक यौ। ई रोटी देलियै यौ, भातो लेब लेकिन रोटीसँ पेट नहि भरैए हमरा। हो हो गोपाल भैया, अहाँ पहिल दिन एलहुँ, शुरू करू। ई मनीष भैया जे छथिन ओनर ओकर, ओहि दुआरे कनि विशेष ई प्लेट अहाँ सबके नहि भेटत 190 रुपैआमे। 190मे जे भेटै छै सएह भेटत। ई कनि विशेष छै। प्रेमसँ स्वाद कहू केहन है? बढ़िया। बढ़िया है। माछो भेटल है अहाँके, लेकिन बिना भातके माउसके जोड़ा नहि होइ छै। माउसके जोड़ा भाते छै। ओना फुलको ठीके है। हमहूँ फोकस कऽ दियै खाय पर। देखै छियै, भैया कहला तऽ कहला, हम अपनो देखबै ने। मस्त छै। देखो लिखल छै, खाने से पहिले पीस जाँचना। हम तऽ पीस नहि जाँचबै, कियाकि हमरा जाँचले हैया यौ खाली तेल। हँ, चुस्ता, छोटकी चुस्ता टुकड़ा आयल एगो चुस्ता के। एकटा भैयाके दऽ दियौ, एकटा हमरो दऽ दियौ। बस आब भाते पर ध्यान देबै। खा दिअ पहिले नहि भैया? हँ हँ। आब भाते पर ई खा लै छी, तकर दाँत उखड़वा लेब अगर डॉक्टर कहत तऽ। पहिले खा लै छी भरि पेट, तऽ स्वाद नहि लागत साँझ तक। एकदम आग्रह पर भेट रहल छै। अगर ओनाहु अहाँ, हम एकटा बात बता दी, अहाँ सब कखनो आउ एतऽ। हम पहिले बचपनोमे अबै छलहुँ हेँ, तखन हम फेमस नहि रही। आब लोक चिन्हऽ लागल, अलग बात छै। लाजवाब माउस छै। कखनो आउ मधुबनी तऽ खा कऽ देखबै, अल्टीमेट मजा आबि जायत। आ मात्र 190 रुपैआमे माउस भात सलाद। कनि हमरा गलत बजा गेल। देखियौ माउस खाली 2 पीस मीटके दाम छै 190 टका माउसके। ओना अगर चावल संगे खेबै तऽ 230 रुपैआ। ऊपरमे देखियौ ई देखा गेल, ई हम क्लियर कऽ देलहुँ हँ, बादमे नहि कहब जे अहाँ अलग रेट कहि देने रहियै। एते लिखल छै चार्ट, उएह पढ़ि कऽ हमहूँ सुनेलहुँ हँ। ई आलू परोड़ किया दऽ देलकै, मूड खराब भऽ गेल। सब चीज रहिए गेलै, प्याजे खतम भऽ गेलै। प्याज नहि ने भैया कनि पापड़ लऽ गेलहुँ हँ, कनि कनि कालके बाद लऽ कऽ अबै छी ने, धीरे धीरे दियौ ने भैया, दऽ दियौ आओर दऽ दूटा आओर दऽ। प्याज लाइन तक सस्ता छै एखन। बस भैया थापड़ देलक है भैया, नहि नहि पापड़ अहाँ खाउ, अहाँ कहियो नहि आयल छियै दुकान हमरा, ताहि लए गुम छी हम। ठीक है, नहि आयल छी। राही होटल अहाँ तऽ आइ तक नहि नाम सुनने छलियै लेकिन आयल नहि छी, तैं आइ हम अहाँके नेने एलहुँ हँ। थापड़ आ ई जग लागै जेनाकि मोटका पाइपके नहि काटि दै छै, काटि नहि दै पाइपके, तेहने तेहने लागै छै काटल सनका। भात बिना माउस अधूरा भऽ जाइ छै। बस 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 बस, ओहो बेसिए भऽ गेलै। बस चलू। आओर लेबै? नहि नहि, आब नहि लेबै। आब अहाँके झोर कहियौ, तरी कहियौ, ग्रेवी कहियौ, जे कहिके कहि सकै छी। अल्टीमेट हम लेकिन जेहन पीस कहलियै सबटा तेहने देलक है तेलवला। ई अहाँ कते आदमीके डॉक्टर मना करने छै, लेकिन जकरा धियो नहि मजबूत रहत ओकरा डॉक्टर मने कते आदमीके नहि खायके रहत अहाँके पैसा खर्चा करैके हिम्मत, तऽ की कहत हमरा डॉक्टर मना केलक। सब थोड़े खा सकैए, हम तऽ हरदम कहै छियै डेली माउस खेबै तऽ अहाँके कमसँ कम चाही 20,000 रुपया माउस खाय लए महीनाके, तहन अहाँ डेली खा सकै छी। लाउ ने तऽ हड्डीवला दियौ एकटा, एते दऽ दियौ, एहिमे दऽ दियौ, हटाउ बस रह दियौ भैयाके दियौ। ओते कते लऽ कऽ आबि गेलै ओ, हमरा दियौ, हमरा दियौ, ओ नहि दियौ हुनका, एम्हर दियौ। हँ, आब दऽ दियौन भैयाके। हँ एकटा आओर दऽ दियौन बस। आब राखि आउ भैया, आब किछो नहि लऽ कऽ आयब, आब किछो नहि लऽ कऽ आयब। आब की भैया एकटा पीस आओर अहाँ लऽ लिअ। ई पीस भैया हम अहाँके हिस्सामे सँ लेलहुँ कि हमरा अपने बड़ नीक लागैए। गलती की केलहुँ, एखन आबऽ ने दियौ, अहाँ कतेक खायब, कए किलो घीच सकै छी ताहि पर छै। खाउ खाउ भैया, की अहूँ याद राखब जे हमरा संगे अहाँ आयल रही। देखियौ इम्हर कथा कि इम्हर कथा, अहाँके हम होटलमे होटलमे जमायवला ट्रीटमेंट भेट रहल है। की भैया पापड़ किया नहि खेलियै यौ? लॉकेट पहिरा कऽ गर्दनमे दऽ देब। हँ से तऽ जोड़ा नहि छै, देखै छै। देखियौ एहि पीसके खासियत होइ छै एहिमे जे अन्दरमे रहै छै ओ मेन चीज रहै छै। अहाँके हिस्सामे से हम लऽ लेलहुँ। एहिमे मेन होइ छै एकर अन्दरके जे रहै छै, नहि खिचायल हक नहि लगा दिया खाली हमरा खेनाइ पर। हैं अखन पहिले खा लै छी तकर बाद गप करबै, बलैन जाके लेकिन ई खा के खोखला कऽ देलियै। गोपाल अहाँ हक लगबै छलहुँ हेँ? नहि नहि, हम देखै छलहुँ। अहीँके हिस्सा छलै। आया दाँत मजबूत हेबाक चाही तहन अहाँ तोड़ि कऽ खींच सकै छियै। तोड़ि देलियै। आब रसगुल्ला पर फोकस करू ने, हटाउ ने, लाउ। लालमोहन के भाई उजरा मोहन, बिना गार नहि खइयौ तऽ जेना खायल फेर गारे के नहि छै। गार लिए कहाँ? दूटा खेबै एक बेरमे, हम खा लेब हारे 500 रुपया, 4टा पर हारबै। देखै छियै दूटामे की होइ छै। हमर मुँह की देखै छी अपन काम। गोपाल भैया एना में हमहूँ देख लिअ, नहि नीक है तैयो देखू, हमहूँ देखै छी, हमहूँ देख लिअ। पहिले हाथ धोइ पर ध्यान दियौ। भातो परसन मौसो परसन चाचा आइ मारवासी मारवाड़ी भाषा बना देने छथिन एकरा। की करबै, खेले पिलाटा संग जाइ छै और की जेतै? जमीन जतार की ना, बेटा बुढ़ि गेल दारू पी कऽ बेच देत सब। अहाँ सब भाइ कतऽ बलैन कहलियै ने? कोन कोन नाम कहलियै एकबार कहियौ तऽ? लिट्टी चौक और नारियल मोड़। दूटा जगह है तऽ हम जायब जरूर। बड़ गेलहुँ नैनीताल आ बनारस, आब ना आब नारियल मोड़ आ लिट्टी चौक के बारी छै बलैन। बाकी रहि गेल छै। इएह सब मेन छै। हमरा सपोर्ट तऽ मिथिले के लोक कऽ रहल है, तऽ हमरा बाहरसँ बेसी तऽ मिथिलेमे जेबाक चाही। जाइतो छी। जाइतो छी। मिथिले के चीज जे छै से अनमोल होइ छै ने। बाकी सब चीज के चीज के मोल छै। हँ, सभक मोल छै। बाकी मौसो अनमोल होइ छै। मिथिले के माछ आ मौस छै ने। इहे तऽ एगो प्रेम ये। प्रेम तऽ छै। ई मोबाइल में देख कऽ खाइ छथिन अपन मुँह भैया। नहि, हमरा भेल स्टॉक मार्केट में इन्वेस्ट करेबै, देखैत हेबै, लोक सब देखै छै ओना। मौस खेलहुँ, माछ खेलहुँ, परसन लऽ कऽ नहि खेलहुँ तऽ मौस आ माछ खायब किया? चाहे कतहु रही, होटल में रही चाहे कतहु होटल रही। में रही या घर में रही। परसन लेबे करबै। परसन लोहे के खायब, भातो खायब आ मौसो खायब, परसन तऽ हम लोहे के देखलहुँ खायब। हेँ चाचा। किया नहि खतम होइ छै? भाते नहि खतम होइ छै। भात अहिना ने खतम हो गेलै। मांस खाइ छै ताहि दुआरे। मांस ज्यादा खाइ छै, भात कम खाइ छै। किया, भातो तऽ इम्पोर्टेंट। यौ, अहाँ एक बेर अपन गाँवके फेर कथी कहलियै? नारियल मोड़ और लिट्टी चौक। बलैन गाँवके हाईलाइट कऽ देलखिन। आ 2 करोड़ के दुर्गा मंदिर कहलियै बनल है? करोड़ के बनि रहल। बनि रहल है। बनि गेलियै। बनि गेल, एखन आओर इन्वेस्टमेंट। इन्वेस्टमेंट हो गेल, हाँ। आबै छी कखनो अहूँ गाँव। बाकी एखन अहाँ सब मौस पर दियौ ध्यान। अच्छा, अहाँ तऽ मारवाड़ी बासा बना देलियै तो खाउ अहाँ। फेर भेंट हेबै बलैनेमे, आब भेंट होइ छै। आउ। लेलहुँ यौ गोपाल भैया, फ्रीमे देने हैत। लाउ ने, कनि हमरो दिअ तऽ। अहूँके दिअ। 100 रुपया रखे, पैसा देबा। हँ, कनि सौंप दिअ, एक दिअ, एक बेसी नहि लियौ। फ्रीमे छै तऽ मतलब थारिए उठा लेलहुँ। मनीष भैया, अहाँके बहुत बहुत धन्यवाद एते बढ़िआँ सर्विस लेल। एते हाइजीन मेंटेन कऽ कऽ रखै छी अपने, ताहि लए।